गीत गाबऽ आबऽ के छी। असगर नहि गबै तऽ हमरो मे नहि आँय। आइ तऽ बरसात खुशीके खोजै ठिकाना नहि है। हयै, कनि कपड़ा उपड़ा साफ कऽ दे, बुझलियै? कपड़ा? हँ। किया? ए, आइ नानी गाँवमे भोज है, बुझलियै? फोन केने छलै नाना। अहाँके? हँ, कहलकै बौआ रे, आबि जइहे जे आइ दंगल भोज है आ वहाँ एक एक नंबर के वेराइटी सब दे है। बाप रे, पिछला साल जे गेल रहियै, गजब के तऽ खिएने रहै। पिछला साल हमरा नहि लगल रहै, एहि साल हमहूँ जायब। देख देख, अहाँ की करबै जाके आँय? आ ये तऽ हम कोनो नहि छी। ये आँय? कनिया मनिया छियै तऽ अहाँ घरमे रहबै। घरमे। आ नाना काली कहलकै हन हमरे आबै लए, अहाँ तऽ केना एहन कहलकै? भइए नहि सकै छै कि नाना कहतै कि असगर तो अइहे। अहाँ घरके गार्जियन छी, ताहि दुआरे अहाँके कहने होत कि चलि अइहे बौआ, चलि अइहे, मतलब कनियोके लऽ के अइहे, हमहूँ जायब। तऽ ओहिमे कहै क्लियर कट न कहै कि तहूँ अइहे, कनियो के लऽ के अइहे, से तऽ नहि कहलकै हन। नहि कहलकै तऽ अहाँके बजल ना तऽ बुझियौ कि हमरो बजेलखिन। हँ। नानी ओतऽ भोज ज्यादा छै। बहस नहि कर, नहि हम जायब। जेबै, बुझलही? ना, हम जायब। कोन धिया पुता जकाँ जिद करै छै, जायब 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 के भोज खा के हम जेबै आ आबि जेबै। ना, हमहूँ जायब आ भोज खा लेब, अहीं हँ, संगे हँ। चलि आयब। मौगी मुनार जाइ है ना तऽ दू दू तीन तीन दिन लगा दे, बुझली? आ हमरा ये घर कुमारे में के भोज खेने छियै। कुमारे आ हमरा घर के ना रूल है, नानी गाँव नहीं जाए है और हाँ। बुझली? नानी गाँव नहीं जाइए। हाँ। नानी गाँव किया नहीं जाते? आँय? ये तू किया जेबही? हम जेबै। ए, निकल। ज्यादा दिमाग नहीं खराब कर कर, बुझली कि नहीं? बाप रे, सास के नहीं रहा, ए, पुतोह नहीं जतै, एहन पुतोह भइए नहीं नहीं। सकै। चल जइहे, बुझै चल छियै, जइहे। ओतऽ के पानि पियै छै ने तऽ पुण्य होइ छै। पुण्य होइ छै। हँ, तैर जाइ छै लोग। लऽ के एगो पानि बोतल में लेनी है, बुझली? ई भोज खायत, हम ओतऽ के पानि पियब खाली। तब की? बराती। आ ज्यादा बहस नहीं कर, बुझलियै? ओनाहिते तो हमरा गर्मी लगे, साफ उफ कऽ दिए कपड़ा। हम किछु नहीं करब जब तक सकारा नहीं तब तक नहीं, नहीं हम खींचा वाला छी। तोरा जिद जब शुभ शुभ काम कर। बाप रे बाप रे बाप रे बाप। तो हम जाए लगब तऽ हमहूँ जायब, हमहूँ जायब, ठिठिया जायब हमेशा। दे दे। जब जब ई कहे है तब तब काम खराब हो जाए। ई जाता बीच में टेक दे। अब तोरा तऽ कहिए के बेकार हम अथी नहीं गलती कऽ देलियै हम, बुझली कि नहीं? हाँ। नहीं चुपे चुपे चलि जाइ नहीं छै, कर चुपे चलि जाइ। तनिया तक मरिए देबो, मरिए देबो। नीक नहीं होता। छत्तर बाल बच्चा जकाँ। असगरे भोज खेबै, देखिए पेट झरिया धऽ लेत। हँ, धिया पुता रहै तऽ ओकरा लऽ जेतियै, तू की करे जेबी? हँ, धिया पुता जेतै, धिया पुता के बाप जेतै। तऽ किया नहि जेतै? ओकर बेर नहीं जा सकै छै। देखबही हैं? हम जायब तऽ जायब। फेर जायब। ये लऽ चलू ने, दही बुनिया बेसी कऽ के रखबा लेबै जे 4 दिन एतै खबै। कि हम ठानने छियै कि तोरा नहि लऽ जेबौ तऽ नहि लऽ जेबौ, बुझली? हम हमहूँ अकेले एते ठानि लेले छियै, असगर अहाँके नहि जाय देब आ हम नहि जेबै तऽ अहूँके नहि जाय देब। मतलब मारि गाड़ी के राजी छी ने? मारू पीटू, लाइफ लेकिन हम जूता जायब। खो आ एकदम जायब जायब जायब। दही बुनिया चूड़ा, तकरा बाद कढ़ी बड़ी सेहो सब, दालि भात पर सब किछु। जे गाँव में भोज होते तऽ कहियो तू तऽ खेबे करबी हैं? गाँव में हम जाइ छी आ खाइ। ज्यादा परेशानी हो ना, हम लेनी है। हमरा नाना के दऽ दह। ओतऽ जे बैठ के खतै से आ लऽ के अतै से, ओतऽ लोक वेद चल, रहतै, थोड़ हम बनल सबसे छै। भेंट मुलाकात करब हम। हाँ। जायब। नानी ओतऽ भोज होतै। नहीं रहो कि जब या तीन तीन चार दिन रह जाइ छी से वाला बात है। ये तऽ चलू ने संगे, भोज खा के चलि आयब। तऽ वएह तऽ कहै छियौ कि हम अकेले जेबै, अकेले चलि एबै। ना। आ तू रहबही तऽ हम बुझै छियै ड्रामा भऽ जेतै। ना, हम जायब तऽ जायब। हमहूँ हमहूँ साड़ी उड़ी सब सैत लै छियै, हमहूँ जायब। एकटा कथी? पहिन लै छियै। बहिन के गाँव बुझि लेलियै, बहिन गाँव के जे गेल छलही? जायब ने तऽ की, बहिन वहाँ- ओतऽ तऽ सब जाइ छै, नैहरा तऽ सब जाइ छै, साउस के नैहरा कोनो कोनो जाइ छै, हम जायब। हँ, जइहे। आ हम कि ओतऽ भोज छै, बाप रे, जइहे। कतऽ कतऽ के लोग आयल रहतै ओतऽ, सबसे भेंटो मुलाकात भऽ जायत आ खूब हचर के भोज खायब आ की करबै, दही बुनिया ये पूरी अपना कचरी दियाद में नहीं है। ये तोरा कह अपना दियाद में नहीं घुमा है। रहल छै मनसा, तो हमरा घुमा रहल छै आँय? हँ, शादी बियाह होतै ककरो ना तऽ लऽ जेबो। ए, लऽ जेबो तोरा। हम नहीं जाइ छी शादी बियाह में, हम नहीं जायब शादी बियाह में। जब डर लागल। न बिलौकी में नचिए, न मटकोर में नचिए, न बियाह दिन नचिए। बाप रे बा, एते पाबंदी। भोज खाए तऽ हम जेबे करबै, हम नहीं जाउ, भोज खाए तऽ हम जेबे करब। मतलब जिद ठानि लेल जेबे करबै, हमरो आ जिद अहाँके है। माथ पर चढ़ के जायब हम आँय? पैसा तू ही देबी, पैसा तू ही देबी गे। 50 रुपया भाड़ा लगतौ सरधुआ का जी, 20 रुपया एने से, 20 रुपया ओने से, 5 रुपया टेम्पू बना दै छी, दूरे पर उतार दै छै। हँ। आँय? 50 रुपया उएह साल गिने छी, ओहि बेर जे लगले छै, ओहि महगा भऽ गेलै। हम जायब। फेर कह जायब। हमरा नहि दे भाड़ा, जब हँ, चल जइहे। हाँ, तऽ जाय। बिना पेट के सोच कऽ देबो। ए। आब नहि जाय नहि देबो, बुझली कि नहि? मार खेबै तऽ खेबै। ए, कहै छी मार जा- खायब तऽ खायब, टाटी फाड़ के बतियाए नहि जाय। ज्यादा ओ कोशिश कर छै, चुपचाप रह। हाँ। आ हमरा नीके सुखे जाय दे, अगर ओहिमे टंटा पसा ली आ कुछ गड़बड़ेलू तऽ आबि के कुहनिया देबो। जा, हम असगर जा दे तब ने किछो होतै। हम साथे साथे रहबै तऽ की भऽ सकै छै? किछो नहि भऽ सकै। बाप रे। छै एतबे काज छै, हमरा एहिठाम कुटुम्ब आबऽ वाला अछि। कहै छी चल जी। जाय जाय, हम जाबे करबै। चल। पैसा रे एके ठमा मुँह मुँह घुमा देबो। मुँह माथा मार करब है तोरा की भेलै? तमाशा केने छै। ए संस्कार नाम के चीज नहीं छौ। कखनो तो सब शांत नहीं रह वाला छै। हमरा पोती के घटकैती आबऽ वाला आ तो सब जे छै एहिठाम रामायण शुरू केने छै। हम लाठी लऽ के मारे गेलियै ना? मारऽ गेलियै। अपना में कुछ करै छी तोरा कोन बात? सीधे आबि गेल। शांत नहीं रह सकै छै। शांत नहीं रह अकरा कहक ना अकरा। हम तो शांते शांते कहलियै। देखा हमरा नानी गाँव में अकरा कथू ना अकरा। फिर हमरा बोल बे बोल बे ओ भोज खाय ले देखा नाना कहल कि आ भोज खा के चलि जाए। रे त जो ना खो ना दोसर के किया अथी करै छी? बात नहीं छी काका, देखथु देखथु ना बात एहन छै कि हमरा हिनकर नानी गाँव में भोज छै। एकादशी के जग केलखिन है हिनकर नानी, तऽ भोज छै खूब धूमधाम से, सब लोग एते जेतै तऽ हम असगर एतऽ की करबै? हमरा लऽ जेतै सास के नैहरा के पानि जे पी लै छी पुतोह तऽ तैर जाइ छी कि नहि तैर जाइ छी? हाँ हाँ लोग कहै छै। अनदिना में हमरा पार नहीं लगतै, धिया पुता भऽ जेतै तऽ कहै छी करपुट्टा के लऽ चल, से नहीं लऽ जाइए। तऽ आइ हम सोच लेने छियै आइ जब भोज खाय नानी गाँव संगे संगे, आ नहीं तऽ फसरी लगा के देखिए सोच रहे हम जेबे नहीं करब, जेबे नहीं करब। हाँ देखे छी। अरे रे बे तो सब जो चाहे नहीं जो बुझल ही, कम से कम हल्ला गुल्ला नहीं कर, बुझली ना? आई मग आई मग अकरा चक्कर भोज अकरा चक्कर ए तोरा चक्कर में तोरा पैसा रे ए हट हट बिचा आयो त ए बेची अथी भेलो ए सब टा तोरा छ तोरा तोरा कारण ने हमरा छ की होय छै? हां सब सँ नटिन तो छ। हां सब सँ नटिन हमरे छी। तू जा हो गाम के सब सँ नटिन तो छ। खाली मगिया के चक्कर में फैसला नहीं कर सकै छ त बीच में टप टप नहीं बाजत। फैसला नहीं कर सकै छ। ओकरा नहीं कर सकै छ के संगे संगे ल जाही। आही अही झगड़ा झंझट के कारण जे छै विदेशरा के बेटी के बियाह छलैया, सब चीज फाइनल भ गेलै आ बियाह नहीं। हां हम झगड़ा के लिए त फाइनल टूट गेलै। फाइनल टूट गेलै। रे तोरा सबके जे करक छौ अपना घर में कर दह। तोरा घर में गेलै हर करेला? तोरा घर में जाइ छै करे? ए तो सब जे बगल में घर अछि हमर, हम की करिया? हम की करिया त सर कुटुम नहीं घूम के चलि जेतै? हम तऽ भोज खा जेबे कर। भोज खाइ लए जाइया नहीं भोज खा नहीं आ जई कहिते छै कोन खराब कहै छै? कोन खराब कहै छै? तोरा जगह पुतो जका है कि जब कहलक चल देलक। वाह हमरा घर में एना नहीं होई, बुझलक कि नहीं? नहीं जाए बड़का इज्जत प्रतिष्ठा एना नहीं होई छै त हम कऽ के रहबो। कऽ के रहबो? भोज खा जा के रहबो। सेहो देखाइए दै छियौ। देखी तो लइए जेबही तऽ कथी हेतै? कथी हेतै? हां की हेतै? की हेतै? जँ मौगी नहीं माने ना तऽ जे कहे मौगी से करी, तखने घर शांत रहतौ। ई पहिला बेर जेतै आ कुछ लऽ के नहीं जेतै, पैसा कौड़ी ओते नहीं बुझलक? तऽ से नहीं छौ रुपैआ, पाइ नहीं छौ, पाइ नहीं छौ है तऽ ककरो से कर्जा पैसा लऽ ने ले। है के एक आयल के दऽ देतै कर्जा? 4 दिन कहै छै तऽ 1 दिन दैयै। जा तू जा, झगड़ा लड़ाई नहीं होते, हम चुपचाप जा रहल छी। सुन तोरा तऽ रुपैआ पैसा हम देतियो नहि, बुझली ना? लेकिन आइ हमरा एहिठाम जे छै से कुटुम सब आबऽ वाला अछि, तोरा कते पाइके जरूरी छै? कते? 500 1000 तक लग 1000 रुपया तक। 1000 में भऽ जेतौ ना? हाँ 1000। आ हम जे बच्चा सबके आबऽ के बेर 50-50 रुपया देबै से देखक इएह दुआरे कहै छलियै, इएह दुआरे 2-3 हजार लगतै तऽ कम से कम हे हाथ जोड़ै छी, बुझलियै ने? अहाँके पड़ोसी छी हम। हाँ शांत रहू। हम शांते छी, सोझ मन से लगे कि ते हल्ला होबे नहीं करती। अच्छा ले काका 1000 ओकरा दे देथुन, 2000 हमरा दे दे। ये हम लै छै तऽ हम देबो, जेना जेना हम देबो लेते। हमरा दी फिर 2000 हमरा दे देथुन, ई 2000 या उ ल लिहे ओकरा से लाबत ना। जाओ एनाहिते जिद करैत रह जकरा 2000 हमरा देथुन ना। निकला जा काका दऽ दो 500 दिनो जा चल शांत रह, बुझली ना? शांत ना धऽ के जाइ छी चल।